तऽ जी नमस्कार प्रणाम दोस्तो, अहाँ सब केहन छी? ठीक छी? हम सिंगर अजय अकेला अहाँ सबके प्यार छूके गोर लागै छी। आइ हमर फेरसँ एगो सावनके बम्फर सॉन्ग रिकॉर्डिंग भेल हन, जे अहाँ सबके अगर नीक लागल तऽ चैनलके सब्सक्राइब करब आओर शेयर करब अवश्य। आओर एगो हमर नयका चैनल खुलल हन, अहाँके ओहिपर मतलब बराबर सॉन्ग मिलैत रहत। अहाँ ओकरा कनि अहाँ सब भाय सब मिलके प्लीज कनि शेयर करियौ आओर सपोर्ट करियौ, सब्सक्राइब करू आओर छोट कलाकारके कनि आगाँ बढ़बैके कोशिश करियौ, ताहिसँ हमरो सबके मनोबल बढ़तै। तऽ एगो आओर सूचना, अगर हमरा चैनलके अहाँ सबके गाना नीक लागै, अगर जे भी सिंगर भाय लोग देख रहल छी, तऽ हमरो सबके एक बेर मौका दियौ आओर हमरो सबके एक बेर मतलब रिकॉर्डिंगके अवसर दियौ, ताहिसँ हमहूँ सब देखियै मतलब सिंगर सबके उठबै लए चाहिए। तऽ आउ हमरो सबके एक बेर मौका दियौ आओर रिकॉर्डिंग कराउ। सबसँ पहिल बात मतलब ई लाइव आबैके ई खास यऽ भाय लोग, मतलब अहाँ कोइ भी स्टूडियोवला भाय जेना होइ छै ने, आदमी सब कहै छै नहि एहिमे 1 लाखके माइक लागल छै, एहिमे 2 लाखके माइक लागल छै। भाय लोग, एहि सबसँ किछु इफेक्ट नहि पड़ैवला छै। एतऽ मेन मुद्दा ई होइ छै काम केहन होइ कतऽ। तऽ काम अगर जतऽ नीक हेतै ओते आदमी जेतै, स्वाभाविक छै। चाहे ओतऽ 1 लाखवला सामान लागल रहै, चाहे 50 रुपैआवला किआ नहि, जतऽ काम बनतै अच्छा ओतऽ आदमी जाइ जेबे करतै। तऽ अहाँ सब एक बेर हमरो सबके मौका दियौ आओर माँ अम्बे रिकॉर्डिंगके स्टूडियोके सब्सक्राइबो करियौ कनि। आ एगो नयका हमर चैनल खुललै हन, संगम सहेली म्यूजिक, अहाँ सब ओकरा सब्सक्राइब करू आओर कनि शेयर करू, जाहिसँ हमरो सबके कनि एगो नया मतलब चैनल खुललै हन आओर मनोबल बढ़तै। सब्सक्राइब शेयर अवश्य करबै। तऽ आओर ई गाना सुनबै छी अहाँ सबके, देरी नहि करैत हुए, एकदम सुपर भेलै हन ई गाना जे है, इन्जॉय लए ओनली छै। अहाँ सब दिल पर नहि लेब भाय लोग। आओर तऽ एक बेर हमरो सबके मौका दियौ। आओर अहाँ सबके लिए एगो ऑफर लऽ के आयल छलहुँ जे 10टा सॉन्ग 4000मे ओनली अहाँ सबके ओके कऽ कऽ देल जायत। ट्रैकके अहाँ सब अलग, मतलब ट्रैक अपन अपन चार्ज अलग। ट्रैक अगर अहाँ लऽ के आउ तैयो ठीक, नहि तऽ हमरा लगसँ लियौ, एहिके अलग चार्ज। ओनली रिकॉर्डिंग चार्ज 4000मे 10टा सॉन्ग अहाँ सबके कऽ के देल जायत, एकदम सुपर। अहाँ सब हमरा चैनलके सॉन्ग सुनबे करै छी केहन आबै। तऽ अहाँ सब जे है ने बड़का स्टूडियो पर नहि भागू भाय लोग, एक बेर छोटको आदमी सबके देखियौ कतऽ काम प्रति नीक होइ, कतऽ कामके प्रति लोक भागै। तऽ अहाँ सबके सुनबै छी, देरी नहि करैत हुए। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करबै। Music by Raju Babu. सावन में हमसे गेरुआ साड़ी किनवाएगी, हाय हाय हाय। सावन में हमसे गेरुआ साड़ी किनवाएगी, फलाना के बेटी देवघर मिलने आएगी, भोला बाबा पारसन में जलवा चढ़ाएगी, फलाना के बेटी देवघर मिलने आएगी। भाव नहीं खाएगी, सबको बताएगी, बोलबम बहाने हमसे मिलने आएगी। भाव नहीं खाएगी, सबको बताएगी, बोलबम बहाने हमसे मिलने आएगी, कांवर लोटा संग में फूला डाली खिलवाएगी, हाय हाय हाय। कांवर लोटा संग में फूला डाली खिलवाएगी, फलाना के बेटी देवघर मिलने आएगी, भोला बाबा पारसन में जलवा चढ़ाएगी, फलाना के बेटी देवघर मिलने आएगी। तऽ भाय लोग, लाइवमे अहाँ सबके एते सुना देलहुँ, तऽ आओर ओरिजिनलो सॉन्ग लए रहतै ने। तऽ ओरिजिनल सॉन्ग अहाँ सबके जे है पहिले जे चढ़त, अहाँ सब संगम सहेली म्यूजिक, संगम सहेली म्यूजिक, भाय लोग बिसरबै नहि। सब्सक्राइब करू चैनलके आओर आगाँ कनि बढ़ैयौ, सपोर्ट करियौ। माँ अम्बे रिकॉर्डिंग पर ई लाइव जायत पहिले। एहिके बाद अहाँ सबके संगम सहेली म्यूजिक पर जे है ओरिजिनल सॉन्ग मिल जायत और माओ अम्बे रिकॉर्डिंग पर चढ़ते, ओकरो सब्सक्राइब करियो और सपोर्ट भाई लोग करियो और एक बेर सेवाके मौका हमरो सबके दियो। अगर नीक लागे हमरा चैनलके संकोच नहि करू और अपन जल्दी से जल्दी रिकॉर्डिंग करो, अच्छा रिकॉर्डिंग जतऽ काम अहाँ सबके नीक लागे ओतऽ करो। एक बेर हमरो सबके मगर मौका दऽ के देखियौ की होइ छै नहि होइ छै। तऽ इएहके साथ हम विदा लै छी आओर दोसरा सबके की कहब। तऽ चलू इएहके साथ विदा लै छी। जय मैथिली, जय मिथिला, प्रणाम।